बाप रे बा, दूगो साड़ी तऽ भऽ गेलै। अच्छा चलू, आब के फोन करऽ लगलै? फेर सर फोन करे। हाँ सर, हाँ हाँ सर, आरो डिमांड बढ़ि गेलै। हाँ सर, आरो बढ़ गया है ना सर। हाँ सर, हम आपको फूल फूल साड़ी देंगे सर। सर एक अभी देखिए, गुलाबी रंग का साड़ी है सर, पूरा फूल है साड़ी सर। 10 गो साड़ी चढ़ा रहो तो सर। हाँ सर, 2 गो भऽ गेल हन, आज व्यवस्था कऽ दै छी सर। सर बहुत रिक्सी वाला काम है ना सर, देखिए गांव घर में आए हैं, साड़ी चोरी करना बहुत मुश्किल से बात होता है सर। अभी कहीं कोई पसारा भी नहीं है सर, अब तो लग रहा है किसी को देह में से खोली के आना पड़ेगा सर। नहीं सर, है ना, नहीं करूँ सर, हम आपको भेज रहे हैं सर, अब जैसे भी हो हम सर आपको भेज रहे हैं, अभी अभी भेज रहे हैं सर। बाप रे बाप, हमरा तऽ घर में धमकी दे रहल छै, साड़ी नहीं देबे तऽ हमरा कहै छै जमीन कब्जा कऽ लेते। हे भगवान, और 2 4 गो साड़ी जोगाड़ कऽ दऽ जेकि हम विदेश भेज दू, बड़ डिमांड बढ़ि गेल छै। गे माइया, बाजार में कते भीड़ लागल छलै। गे मैया, एतऽ तऽ हम अपन साड़ी टाँगि कऽ गेल छलियै, केने चलि गेलै साड़ी हमर? मतलब दीदी के आदत नहीं सुधरे वाला, साड़ी जरूर उहे रखने होते। दीदी, या दीदी, की भेल ये छोटकी? मतलब कनियो हिनकर दिमाग ठीक हन कि नहीं? एतऽ साड़ी रखने छलियै, के लेलकै साड़ी हमर? ये के लेलक अहाँके साड़ी? ओकर हम जे छै से गारंटी लेने छी, रिस्क छी की अहाँ एना जे बाजै छी? गई माय गे, कैला एना बाजै छौ दीदी? एतऽ राखि कऽ हम बाजार गेल छलियै, अभी एलियै तऽ साड़िये गायब है हमर। तऽ कतऽ गेल नहि गेल साड़ी से हम की जाने गेलहुँ? अहाँके साड़ी देखो हम बड़ जे भूखल, हमर से तऽ अपने बाहर से देखै छियै रंग बिरंग के साड़ी भेजैत रहैया। तऽ अहाँके रंग बिरंग के भेजे, हमरा लगे रंग बिरंग के भेजबे नहि कर। ओते चिकन साड़ी नयका छलै, ओ सब फरसे चोरी कऽ के राखि लेलखिन। है, बाजबो नहि करू। नहीं नहीं बाजिए। मुंह सम्हार के बात करू। अहाँके साड़ी में आग डाही लगा लुत्ती लगा, हम की जाने गेलहुँ ये? गे मैं केना बात के चल गेलै एको रत्ती, लेकिन हिनका दिमाग नाम के चीज नहि। अब ये मंगना में 10 बेर लड़ाई करबै। बाप रे बा, केओ नेने छै? अरे बाप रे बा, हे भगवान, सुतल है ई साड़ी भऽ जेतै फुल साड़ी तब तऽ हमरा लखपति करोड़पति बनि जेबै। बड़ा फोप काटे छै। बाप रे बा, बाप रे बा, साड़ी तऽ बड़ नीक छै, साड़ी खोला के तऽ रिक्स बात छै। हे नाना, हे दादा, हे दादी, हम बड़ा रिक्सी काम करै छियै, ये हमरा एक बेर सक्सेसफुल कऽ दी। हँ, ई साड़ी अगर लऽ जेबै हम तऽ करोड़पति बनि जेबै। ओ नाना, देखियौ तू कनी। बाप रे बा, नाना ना नाना, कनी सहाय कर ना नाना। नाना, तोर नाती कते कष्ट में छै। बाबा, तू हमरा पोता के नहीं दिखे ला चाहे छ करोड़पति बनते? एकरा सुता दे बढ़िया से। के छै? बाप रे, छोटकी, छोटकी, की भेलै? मैं देखबै के है साड़ी? ये की जाने गेलियै ये? ये तो साड़ी रखने छलै, हमरा देह में से साड़ी खोले छलै ये ये। हमर साड़ी है दीदी, ई तऽ अहाँके साड़ी यऽ? हाँ, ई तऽ हमरे साड़ी है। आ ये तऽ हमरा कहै छलियै जे हमर साड़ी लऽ लेलखिन, चोरनी छथिन। ई तऽ साड़ी चोरबा छियै ये। ककरा साहब के चोरी लेलखिन? कनी अरे बाप रे बाप, ए बाबा, बाबा, छै। दाय के दाय। पहिले के लोक कहै छलै कि बच्चा चोरी होइ छै, कन सामान चोरी। एहन कोन लोक छै जे चोलिए चोरी करते आ साड़िए चोरी करते? आय कनिए शरम नाम के चीज नहीं तऽ लाज शरम ना छथिन, हमरा जे साड़ी खोले छली देह में सारे टटीबा घुन लगवा मोजर बचवा। गलती भऽ गेलै अहाँके गलती हम भऽ गेलै, एना नहीं सुनै वाला है दीदी, पहिले पुलिस के ए फोन बाप रे बाप, पुलिस के फोन पुलिस के। पुलिस के दीदी। पहिने पुलिस के फोन करू, तब एते तकरा सतनाम और सतपुर दीदी, हेलो? हे दीदी, एना नहीं करिए, हम बहुत सारी हाँ, दै छी अहाँके। इंस्पेक्टर साहब। हम अहाँके पैसा कहीं ना सब दऽ देब। हाँ। हाँ, अभी आ रहा हूँ। ए जल्दी आओ तो हमरा घर पर दीदी, चोर लेकिन पकड़े ले आइ समझा अभी आता हूँ। तोरा समझा गज रे रे टटी राते ने साड़ी लऽ कऽ तू किया चोरबै छी या कतऽ लऽ जाइ छी साड़ी से पहिले बता तऽ। बहन जी, की कहूँ, हमरा हमर यहाँ कामे छै कन। कामे छै? विदेश में साड़ी के रेट बहुत ज्यादा भऽ गेल छै डिमांड। हाँ। तऽ हम यहाँ बिजनेस बिजनेसे करै छी। यानी कि इंडिया से साड़ी चोरी कऽ कऽ तू विदेश सप्लाई करै छी? हाँ। अरे टुनकी बात, तोरा जिंदा पुरखा के बाजारे सब ना ना बाबा आबि रहल छथिन आइ थाना फोन गेले हन नहीं, नहीं, मना- सिपाही सब आबै छै आइ तोरा भंगठी कहिए के अरे देबौ। किधर है चोर किधर है चोर गोर तू है लगै चोर छी। रे नहीं सर नहीं सर अच्छा सर सारा सर सारा गलती भगले सर बैठ। सर करे बैठो। है सारा सारा दिन भांग धतूरा खाता है नहीं सर सर अरे गलती सुन। भगले सर भागल गेलै, मुड़ी मच्छर मारू मारू सर गलती भगले सर सुन सारा सारा दिन भांग धतूरा खाता है 12 बजे रात में आके चोली चुराता है हैं? सर हमने चोरी नहीं चोरी की है सर भैया गली में साड़ी चोरबै छै साड़ी आ अपना इंडिया से चोरा मेरा के स्टाइल नहीं विदेश देखा सप्लाई है। करै छै ए, तुम लोग चुप रहो हम पुलिस वाला है ना हम इसको बताऊंगा ए तो सर अच्छा से सबक सिखाइयो का रे कितना दिन से चोरी करता है सर सर यहाँ पर काम करके सर हम लोग का पेट नहीं भरता था सर अच्छा हर साड़ी का डिमांड कुछ ज्यादा हो गया विदेश में सर अच्छा इसलिए सर सर ए कितना चोरी हुआ है चोली हैया चोरी ने आया साड़ी सारी चोरी हुआ सर है। अहाँ तऽ कंफ्यूज भऽ रहल छै साड़ी चोरी कर रहल सारी चोरी किया है अरे साला सारी चोरी किया है आ रे। ओतबे नहि सर हमर हम दियादनी सुतल छलहुँ तऽ के हमरा देह पर से अरे साड़ी इसको चोरी ढको छलै। इसको ढको इसको खोले ढको छले। उहारो मत का रे मुड़ी मचरा तै कितना दिन से चोरी करता है सर पहली बार के लिए सर पहला बार किया है हाँ सर साला धरा गया पहले बार मेरे सर सर अच्छा ठीक है सर दो ठो सारी हमको तू देगा नहीं सर हैं? हम पाँच नहीं सर 10 गो साड़ी दे सर 10 गो देगा हाँ तो सर 10 गो चल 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 ठीक है तब अभी बात बनने वाली है चल चल तो ये तो थाना ले जाएंगे तुमको चल 10 गो साड़ी चल चल चल